हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके ऋषि पंचमी के कथा सुनाबै छी। ऋषि पंचमी जे होइया से अपने सबके कथा नहि, अखन विधि बतबै छी अपने सबके। ऋषि पंचमी में नहाय के विधि बड होइ छै। कहियो कहियो चौड़चन के प्राते भेने भऽ जाइ छै, गणेश चौठ के प्राते भेने कहियो कहियो भऽ जाइ छै, कहियो कहियो परसू भेने होइ छै। अपने सबके ऋषि पंचमी के जे विधि होइ छै से बतबै छी। ऋषि पंचमी के विधि में सबसे पहिले तऽ अपने सबके 108टा चिड़चिड़ी के दतमनि लाबऽ पड़त, पंचगव्य बनाबऽ पड़त, गाय के दूध, गाय के दही, गाय के घी, गाय के गोबर, गाय के पेशाब, ई सब मिला कऽ पंचगव्य बनाउ, 108टा फूल लाउ। और हिनकर नहाय के की विधि अइ से बतबै छी। पहिले एहिमे ऋषि पंचमी व्रत में पहिले नहाही के सबसे पहिले महत्व देने छै। हिनका जे छै से चिड़चिड़ी के 108 दतमनि रहत तऽ नदी के किनार जाउ, नदी के किनार पर जाकऽ आ ओहि दतमनि के से मुँह एना कऽ धो लिअ, धो कऽ चीर कऽ जिबिया कऽ कऽ कुल्ला कऽ कऽ फेर ओहि दतमनि के फेक दिअ, कुल्ला कऽ लिअ, जिबिया कऽ लिअ, दतमनि के फेक दिअ। फेर ओ पंचगव्य जे अइ जहाँ जहाँ खराब स्थान अइ, दुनू काँख में, दुनू सीना में और जहाँ जहाँ ओहन स्थान अइ ओहि स्थान पर ओ पंचगव्य लगा लिअ। 108 फूल जे अइ से माथ पर धऽ लिअ आ माथ पर धऽ कऽ जाकऽ एक डूब लगा लिअ और डूब लगा कऽ आउ, फेर चिड़चिड़ी के दतमनि उठाउ और फेर मुँह धोउ, फेर ओकरा चीरू, जिबिया करू, कुल्ला करू, फेकू, तब पंचगव्य लगाउ। पंचगव्य लगेलाके बादमे ओ माथ पर फेर अहाँके फूल धरू आ नहाय आउ। 108 डूब अहाँके नहायके अइ, 108 बेर दतमनि करऽके अइ। और लास्टमे जे रहत तऽ धानके जड़िमे जाकऽ एकटा दूटा जहन दतमनि रहि जायत तऽ एक बेर मुँह धो कऽ जायब आ धानके जड़िमे जाकऽ एक लो नहि पानि डुबकऽ वाला रहत धानके जड़िमे, एक लोटा पानि जे अइ से ऊपरसँ धानके लगमे माथ लिबा लेब, एक लोटा पानि धऽ लेब माथ पर। ओ धानके जड़िमे नहायके नियम छै हिनकर। तऽ आब धानके जड़िमे 108 बेर तऽ लोक नहि नहा सकैया, ताहि लऽ कऽ लास्टमे एकटा दूटा दतमनि रहि गेल तऽ एकटामे जाकऽ धानके जड़िमे नहा कऽ फेर आबि कऽ फेर अहाँ मुँह धोउ, कुल्ला करू, जिबिया करू, फेर जाकऽ नहाय आउ। 108 बेर नहा लिअ। नहा कऽ नया कपड़ा पहिर लिअ, नया कपड़ा पहिर कऽ आँगनमे आउ, केराके भालर ओछाउ। चौड़चने दिनके लोक अपन खजरी पिरिकिया हटा कऽ राखि लेलक। एकर बादमे सूजीके जे भुजने रहलथि से प्रसाद लोक हटा लेलथि आ नहि तऽ ओहू दिन अपन केलथि। दुपहरमे हिनकर पूजा होइए, सप्तऋषिके पूजा होइ छनि, अरुन्धतीके पूजा होइ छनि। केराके भालर पर 7 ठमन नवेद लगैया, अरुन्धतीके एकटा हटले लगैया 8 ठमन। एकर बाद 7टा दीप जरबैया, 7टा अगरबत्ती जरबैया, 7 ठमन नवेद पड़ैया, कलश रखाइया, तरमे धान रहैया, ऊपरसँ नारियल कलश रहैया और अपने नया वस्त्र पहिरू। अहाँके इच्छा अइ तऽ सप्तऋषि 7टा जनउ रहत, अहाँके 7टा जनउओ रहत, 7 ठमन अहाँके सब चीज पड़त, 7टा सुपारी रहत, 7टा लौंग रहत, 7टा इलायची रहत आ ओहि भालर पर सब नवेद पड़त। पंडित के बजाउ, पंडित के बजा कऽ कथा सुनू, कथा सुनू और पूजा करू। हिनकर नियम अइ जे यही कथामे पिरिकिया, खजुरिया, नेबो, नारङ्गी, केला प्रसादमे जते होइए मिठाइ सबटा लाबि कऽ धरू आ तखन पूजा पर बैसू। आ 7टा दीप तऽ जरेबे करू कि जरेबे करू, तखन पूजा पर बैसू आ पंडितसँ कथा सुनू। कथा सुनलाके बाद हरके जे सिराउरके रहत जेना अन्न, तऽ अन्न नहि लोक खेलक। आ कथा सुनलाके बाद पूजाके बाद अहाँ फलाहार कऽ सकै छी। फलाहार कऽ कऽ राति दिन अहाँ रहि जाउ। एकर बाद प्रात अहाँ भगवान ब्राह्मण भोजन कराउ, नहि ब्राह्मण भोजनके आँट अइ तऽ कनि चाउरे दान कऽ लिअ। दक्षिणा ब्राह्मणके पूजा करेलाके बाद तऽ देबहे पड़त। सप्तऋषिके इच्छा अइ तऽ 7टा कपड़ा दिअ, नहि तऽ एकोटा कपड़ा दिअ। आ अरुन्धतीके श्रृंगारके जतेक सामान होइए अहाँके से करू। ई व्रत किया करै छै, कथिला करै छै से सुनू। ई व्रत अहाँ सबके जे महीना होइ छै, चाहे रजस्वला जे होइ छै, ताहिमे जे भानस बना लेने रहै छी, पूजाके चीज छू लेने रहै छी, तऽ पवित्र देह रहै छै, रजस्वला भेल रहै छै। 4 दिन 5 दिन तक एहिमे किछु नहि करऽला रहै छै। जेना बिस्तर पर सुति रहै छी, पलङ्ग पर पतिके साथ सुति रहै छी, से सब जे रहै छी केने से ई पाप चढ़ि जाइ छै। अहाँ ओहिमे अहाँके देह अशौच लागल रहैए, ओहि अशौचमे जे अहाँ ई काज सब करब तऽ अहाँके पाप चढ़ि जाइए देह पर। ई पापके कटित करऽला ऋषि पंचमी व्रत जे छै, ऋषि पंचमी व्रत ताहि लए लोक ऋख पञ्चमी व्रत करैए जे हमरा ई कटित भऽ जायत। ई 7 वर्ष तक करै छै लोक। 7 वर्षके बाद एकरा सौंपि दै छै, 7म सालमे सौंपि दिअ, भऽ गेल। 7 साल ई करै छै। सप्तऋषिके व्रत होइ छनि ई जे रहै छनि रजोसलामे सब छूने छपने रहै छी, तकरा लेल ई व्रत अइ। एक हुनकर हम ई विधि बतेलहुँ हँ। आब अपने सबके कथा दोसर वीडियोमे सुनायब। ई कथा अपने ई वीडियो अपने सबके केहन लागल से हमरा जरूर कहब। एहि वीडियोमे एतबे अइ। ऋषि पञ्चमीके विधि अइ, एहि वीडियोमे एतबे अइ। आओर अपने सबके वीडियो नीक लागत तऽ हमरा जरूर कहब। हम अपने सबके बटोरि बटोरि कऽ सब कथा लायब, जे सालो भरिके कथा होइए से हम जरूर अपने सबके लाबि लाबि कऽ सुनायब सीजन सीजन पर। अपने सब ई जे वीडियो अपने सबके नीक लागत हमरा जरूर कहब, हमरा उत्साह जरूर बढ़ायब। जय मिथिला, जय भोला।